Welcome back to my YouTube channel. अहाँ सबके यूट्यूब चैनल स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, सब ठीक छी। आइ हमरा विराटनगर एला 3 दिन भऽ गेल। तऽ आइ जायके दिन देखै छियै, बच्चा सबके जायके मन नहि छै, लेकिन आइ जाय पड़ल जनकपुर। तऽ अखन जेना विराटनगरके मौसम देखल छै, एते पानि पड़ि रहल यऽ। 3 दिन तक कहै छै पड़तै। पानि पड़ि रहल छै। की कहै छली प्रेम बाबू? काल्हि जाही पड़तो, आइयो जाही पड़तो। आर देख सकै छियै एतऽ ई अपन पिसाजी के कोरा में खेल रहल छै बाली के। आइ चलि जायत दादा सब, आइ चलि जायत पिसाजी, चलि जायत। खोपड़ी निकाल दिया। आय गंदा बात। तो देख सकै छियै पागल बच्चा कहीं का मोबाइल पर बैस। तो देखे छियै बीच में भाई छै, चारो बगल दादा सब। ओकरा मन नहीं ठीक छै, छोड़ दे ना। अरे पकड़ के अरे बेटा, रुक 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 रुक, मारे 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 दादा के, मारे दादा के, या मारा या मारा। तैयार नहि भेल छै। 1 बजे वाला बस यऽ, तखन बाजि रहल यऽ 10:45। जायके में बहिन की सब बनेने है, तो पहिने कनी आज चला जाएगा फुआ दीदी। थोड़ी बुझाइ छै। मार को। हां बेटा, एक मम्मी ब्लॉग बनाओ को। Welcome back to my फुआ दीदी का यूट्यूब चैनल, अहाँ सबके स्वागत है। कह दही हेलो गाइज। हाय कुंदू, हाय। हाय गाइज कह दू, हाय गाइज। देखै छियै ठंडा मौसम छै, तऽ गाछ टोपी तोपी सब पहिरा देने यऽ, तैयार श्यार भऽ के छै। आ एकरा देखै छियै भाई के खिलाबऽ के लागी। पढ़ाई लिखाई छोड़ के एक तऽ छुट्टी छै तऽ कथी नहि, आइ नहि जायके मन होइ छै तोरो जे जनकपुर। छोड़ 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 छोड़, देखै छै। अरे भाई करता। नहि रे, नहि रे, देख बाल में पानी पड़ै छै, देख। तो गिरा दे। टोपी वाला। हाँ, आ हाथ के लिया। तऽ एतऽ खाना हम खा रहल छी। देख सकै छी खानामे भाभी आओर हमर बहिन मिलके छलै भात, नेंगरो सागके भुजिया। तऽ के सब चिन्है छियै नेंगरो साग? कमेंट कऽ के अहाँ सब की कहै छियै से कहब। आओर एम्हर आलू बोरीके सब्जी आओर बड़ी बनेने छलै। खाना पीना खा कऽ देखै छी सब बेरा बेरी बाबूके कोरा लै छलै। ओ कहै छलै हम लेबै, हम लेबै। जाय बेरमे सब देखै छियै बेरा बेरी कोरा रहैए ओकरा, आ ओकरो बड़ नीक लगै छलै बच्चा सब संगे। बच्चाके तऽ रहै छै। देख रे, तोरा सुसु कर देलको। देखियो के छै। तऽ देख सकै छी पानि भैया टेम्पू लऽ के चलि आयल छलै। तऽ पतिदेव सब सामान राखै छलखिन, तऽ हम आब सब भगवान लग खोइच लऽ कऽ देखै छियै सबके गोर लागि के। मतलब पता नहि कते जल्दी टाइम बीत जाइ छै। सबके एहने होइत हेतै, बेटी नैहरा अपनेके बाद सबके जल्दी टाइम बीत जाइए। हम सबके गोर लागि रहल छी, लेकिन हम मतलब ई समय एहन रहै छै भावुक। लेकिन हम नहि कानै छली, कैलाकि मम्मीके मन खराब रहैए तऽ हम कानती तऽ मम्मियो कानऽ लगै छथि, ताहि दुआरे। तऽ देख सकै छियै आब हमसब निकलब। तऽ मम्मी ओहिनो बहुत जाहि बेर भी हम जाइ छी मिस करबी ना? तऽ एक बेर मम्मी हमर कनबे करैए। इहो देखै छियै, एकरो मुँह कान सबके भऽ गेल। तऽ हमसब आब टेम्पूमे बैस रहल छी। देख सकै छियै बहुत ज्यादा वर्षा होइ छलै, तऽ सब बन्द कऽ कऽ बाय। भीतरी झाँपि देने छलै, तऽ हम बाहर नहि देख सकली। तऽ बौआ पूरे सबके वर्षा लऽ भऽ कऽ हम गेलै, हम तऽ वर्षा में निकलि टेम्पूमे गेली। बैस गेल छी। लेकिन टेम्पू नीक छै, पूरा पानि के नहि भीजा वाला नहि छै। हाँ हाँ हाँ। एकरो दे, एकरो से लिया पैसा, नहीं तो हम ना ले। Bye bye. अच्छा रह दे, ताबे का संगे में रह दे। तऽ देख सकै छियै आब हमसब बस स्टैंड पहुँच गेलियै। पानि पड़ते छै, तऽ बसके भीतर जा रहल छी। सामान सब राखि रहल छथिन पतिदेव। तऽ आब सीट हमसभ पहिने ही रोका लेने छलियै, कियाकि दूरके सफरमे सीट पहिने ही रोकाबऽ पड़ै छै, नहि तऽ पछाड़ी मिलत। आ हमरा बस लगैए उल्टी बेसी भेल, दुआरे हम पतिदेव एक दिन पहिने ही सीट रोका लेने छलियै। बौआ सब देखै छियै रास्ताके खाय लागी चीज बॉल, कुरकुरे ई सब एकरा सबके नीक लगैए, ई सब किनेने छलाह। तू कुरकुरे ले लियो। हम आई नहीं लेबो देलकै, नहीं तो महीना के हमर पकड़ ले मम्मी, ओकर नहीं पकड़। तू सब खाने पकड़, खाने नहीं पकड़। हम थोड़ी कौन। तोरा कुरकुरे नीक लगै छौ से? हां, चीज वाला निक लागे, खाली मीट मीट लागे। 7 बजे कहै छै पुगते। प्रेम बाबू अब जनकपुर जा रहल छी ने, अब विराट के टाटा बाय बाय कर दियौ। कथी विराटनगर छूटि गेलो? विराटनगर छूटि गेलो। विराटनगर के कहिया एबी? 20 दिन बाद। 20 दिन बाद नहीं एबी। देखी केना की होइ छै क्या दिन के बाद। अब बस खुल गेल, अब जा रहल है बस। क्या बजे पुगा? 7 बजे कहने छै। देख सकै छी बस खुलि गेल, तऽ जहिने बस कनि खुलि कऽ आगू गेल कनि दूर आगू, तऽ देख सकै छी एगो किन्नर एलखिन, तऽ हिनकर आशीर्वाद जरूर लेबऽके चाही। तऽ हम पैसा दऽ कऽ पतिदेव पैसा दऽ दिअ, तऽ हम पैसा देखिए दऽ रहल छी। आ पैसा दऽ कऽ हिनकर आशीर्वाद लै छी। ई सबके बौआ सबके सबके आशीर्वाद दै छलाह। मेरो राम्रो वृद्धि, छोराछोरीको जिन्दगीमा सधैँ सुखी रहो, बुढाको कारोबारमा कमाइमा सधैँ सिन्दुर चम्किरहो, मेरो भाइको सबै रोग बिहे सबै राम्रो, गरगुरी कत पढाइ लेखाइमा राम्रो, माता कि राम्रो, सधैँ सुखी रहो मेरो माइको जिन्दगीमा। दिदी दिदी बहिनी my. देख टाइम देख देख। खाने चना बादाम। जाहि दिन कम पानि छलै, देखू कते भरि गेलै एम्हरो। ई जाहि दिन कम पानि छलै कते भरि गेलै, पूरा भरि गेल छै पानि, जबकि कोसी के पुल अखन छै। कोसी के पुल आवे वाला है, पिक्चर तो अभी बाकी है। कोसी के पानि जाय में एतेक ज्यादा पानि नहि छल, जते एखन बहुत ज्यादा भरि गेल। बहुत ज्यादा पानि भऽ गेल। तऽ एखन कोसी बारिश सब गिर रहल छलै, पूरा पानि के पूरा रास्ता पानि पड़ते ही आबि गेल छलै, पूरा रास्ता पानि पड़ते ही रहै। तऽ देख सकै छियै कोसी नदी कते पानि आबि गेल छै। और हमसब लहाना पहुँच गेली। लहान 5 बजे लहान के भाजा ने, तऽ कनि देर से उबेर कर तऽ पतिदेव चटपटी, लहान के चटपटी बहुत ज्यादा टेस्टी होइए भाजा। तऽ हमसब जाहि बेर जाइ छी अबै छी, कतहु से जाइ छी, बसो से गाड़ियो से, केहन लगै छै भाजा, बस मोटरसाइकिलो से गेली, तऽ हमसब जरूरे एतऽ भाजा चटपटी जरूर खेली। बहुत 5 बजि गेल, लहान उबल छली। देख सकै छी पूरा रास्ता मेघ लागले छला, पूरा उम्हर से ज्यादा बेसी वर्षा कोसी प्रदेश से बेसी पानि मधेश, कोसी प्रदेश से बेसी वर्षा अहाँके मधेश प्रदेश में भेल छला। जनकपुर उम्हर जनकपुर बहुत ज्यादा एक दिन पहिने राति से बरसै छला, ओहो एहन ज्यादा वर्षा पूरा रास्ता पानि। एम्हर बहुत ज्यादा वर्षा भेल छला। अखनो हमरा सबके 2-2.5 घंटा आब घर। लगभग 7 बाजि जायत। लेकिन करू बहुते छलो। नहि नीक छलो? छलो, लेकिन महगे छलो। केहन छलो? भाजा दहान के भाजा नाम ही जानै छै। देख सकै, मतलब पूरा धुआं, ठंडा हवा। तऽ देख सकै छियै, साँझ राति भऽ गेल छलै। तऽ देख सकै छियै, अन्हर बिहाड़ि एम्हर बेसी होबऽके वर्षाके कारण कतहु गिर पड़ल छलै रस्तामे, तऽ कनि देख सकै, रोड पौने सब सात जाम बजि भऽ गेलै। गेल छलै। आब हमसब जनकपुर एम्हर बहुत 12 ज्यादा बजे वर्षा चलल भऽ रहल छलियै छै। बससँ, वर्षाके वजह से एक ट्रेन 12 बजे रोड पर गिर गेलियै। अहाँके 6 बजे उतारती, तऽ अन्हार पूरा भऽ गेल छलै। तऽ 12 बजेवला बस नहि चलल रहै ओहि दिन, तऽ 1 बजेवला बस हमसब पकड़लियै। तऽ 6 घण्टा तऽ लागि जाइ छै, 7 बजे पुगैती। पूरा अन्हार भऽ गेल छलै। देखै छियै, गिर गेलियै पानिके अन्हर बिहाड़िके वजहसँ, ताहि दुआरे रास्ता कनि जाम भऽ गेल छलै। जनकपुरमे देखो पहुँच गेली। सबतर पानि लागि गेल छै। सबसे बेसी वर्षा बुझाइए जनकपुरेमे भेलै, कियाकि सब पानि लागि गेल, पोखरी सब भरि गेल छै। देख सकै छियै, सबतर पानि लागि गेलै पूरा। पूरा रास्ता और बेसी वर्षा हुअ लागल। एक दिन के वर्षा में एते पानि लागि और गेल। बेसी मतलब होइते रहै पहिने। 7 बजे पहुँच गेलै, लेकिन एम्हर बहुत ज्यादा वर्षा। बस स्टैंड उतरलियै। चल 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 चल। वर्षा होइ छलै। नहि भेट रहल आब। एकटा टेम्पू लै छला आ राति होइ छलै। हम सब बच्चा सब सब पूरा भीज गेलै। लगलियै तब पति एकटा तऽ और दोकान किछो नहि खुलल छै। बौआ एकरा सबके सबके जाड़ ठंडा लागल लागल ई पर्दा एकरा से ठंडा लागे बौआ पर्दा। सबके हम ओढ़ा देने छी। तऽ अखन घर जा रहल छी। तऽ देख सकै छी, आब जाड़ ज्यादा लागि इम्हर वर्षा भेल छलै, ठंडा सेहो बहुत ज्यादा लागल छलै, तऽ हमहूँ भीज गेलियै। एको दोकान दोकान बौआ किछु सब नहि खुलल सेहो छै। भीज गेल। 7:15, 7:30 बाजि रहल फाइनली छै। बादमे हमरा सबके एकटा टेम्पू तऽ भेटल। देखै छियै, रास्तामे कतहु किछु नहि छै, एकदम सुनसान पूरा। थरथराइ छी अहाँ। एकदम शान्त सब भऽ भीज गेल गेलियै। छलै। आओर एहन मतलब ई समयमे एहन ओकर घरे जीवनमे हमर छलै कहियो ब्रह्मपुरा। नहि भेल छलै। मतलब सिचुएशन छलै जे डर लागतै बस छौ रे? स्टैंड हमरा सबके पानिमे ठाढ़ होय पड़ल। छोट छोट बच्चा लगे कि हाँ बेटा। ज्यादा अन्हार भऽ गेल छलै, पानि पड़ै घर छलै, एबी तब ने। ताहिके वजहसँ एको टेम्पू बस स्टैंडमे नहि। तऽ बस स्टैंडमे हमेशा टेम्पू रहै छलै लागल, लेकिन ओहि दिन एकोटा ज्यादा टेम्पू नहि छलै, एकोटा नहि। इहो टेम्पूवला ठंडा भैया आबै कते छै। कहलियै जे छोट बच्चा सब छै, हमरा सबके कनि दिक्कत भऽ जेतै घर पुआरमे, ताहि दुआरे चलियै आब ई ब्लॉगके बेसी नहि।